ओकरा के छोड़ाब और सर ने मजा तुम काट दे, तोरा दुनिया से उठा दे। oh, no. तोरा बहन के मांग में सिनुर भर दे आ सरवा इधर उधर करबा तो सीधे ठोक दे। साला हम रामनगर में फुल फिल्म शूटिंग करबे पड़ी तो हमरा डांट तोड़ देलक आई तू साला। विशंबर, हम तोहर खून पी लेबो, तू हमरा जमीन में से 1 इंच नहीं लिया सकी छे। ई जमीन हमरा बाप दादा के खून पसीना के कमाई है। पूर्वा कहीं के अरे सब के तो बाप दादा के कमाई रहे, तई पर हमर बाप दादा ने खून पसीना से कमाई न रहे। तई पर हम 1 इंच जमीन के बदला में 2 इंच जमीन हेप के तोरा दिखा देबो। अरे बाप के बेटा छे, 1 इंच जमीन ल के तो देखा। तई पर हम 1 इंच जमीन के बदला में 2 इंच जमीन हेप के तोरा दिखा देबो। नहीं मानबी। गॉड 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 आइ रे, ई तोहर दुश्मन हो, तू एकरा फूल जेटा मारे छे। दुश्मन जोर से मारने मुक्का लगे से खून पसीना बहत। दूध पिया बचाए, ई दूध पिया बचाए। रे मार मुक्का से मुक्का फोड़ दे, मार मुक्का से मुक्का फोड़ दे। ई तोर मौसी के बेटा हो, मौसी के बेटा हो। रे यन्ना का मार फोड़ से दर्शक के लगाए लोहा लगा मारी है, यन्ना का मार फाइट तब होती हिट ने डायरेक्टर साहब, तब होती हिट। हाँ रे कभी नाटक कर छे, उठ कभी जोर से तोरा चोट लागि गेलु। तू काल्हि 50,000 रुपया बैंक में जमा कर, बुझली? 50,000? हाँ। 4 कट्ठा तो हम बेच देली, अहाँ कभी अरे तो 50,000 पूरे जमा बेच कर, देबै। काल्हि लव स्टोरी फिल्म के शूटिंग होते। अब हमरा एना कनी समझाओ, हमरा अंदर के रावण जोगी हबो, कहू केकरा खाली फोड़क हम तोड़ देबी हो। कोन रंग के हीरो है, कहै छी गुंडा के मार, ये हमरो मार देत, हमरो खून क देत। त तोरी के थम, अभी त तोरा 4 कट्ठा जमीन बिकैलु ने, पूरा फिल्म बनैबते बनैबते ने पूरे जमीन बेचवा देली ने, त हमरो डायरेक्टर नाम ने। डॉक्टर साहब कथी ठीक अबै छी? कैमरा तऽ हवे हाय ना, अहाँ कथी घीची छी, शूटिंग करै छी? अभी तक कैमरा नहीं एलिया? नहीं एलै। अच्छा रुक, फोन लगबै छी। ओ जल्दी करू जल्दी। कैमरा के ढौआ ल लेला, जीप बिगड़ गेल गो, चक्का पंचर भ गेल गो, ओहने होतै। अच्छा ला मोबाइले से शूटिंग कऽ लै छी ला। डायरेक्टर साहब हीरो कहाँ है? ए, हीरो गेले 4 कट्ठा खेत आरो बेच, बुझले? ए मस्त लोकेशन हो, पैकअप पिकअप पैकअप पिकअप। डायरेक्टर हमर दिमाग पका देने, आई बेर बढ़िया करक सब फाइट मार के सीख। अरे डायरेक्टर साहब ठीक छलै, ठीक छलै कि नहि? आब हम बढ़िया बनबी कि नहि? सुपर हिट चलो, बढ़िया बने, सुपर यस, हिट। यस। दादा ओ दादा छाती तोड़ देलक हीरो। डॉक्टर साहब डायरेक्टर साहब चोट लागि गेलै बेसी? छाती तोड़ देलक। ठीक, बर्दाश्त करू। बैठ बैठ। बेसी चोट लागि गेल डायरेक्टर साहब? अरे तहु जात न रे। बर्दाश्त करू, बर्दाश्त करू, बर्दाश्त। सार छाती तोड़ देलक। सबूर करू ना। जो खेती 4 कट्ठा ओहो बेचवा ओ देबै। ढोरवा के बेटा चांद के पार तक जाते, ओकरा सपना देखै छै ओ। ओ जे होबे से रोड रोड छाप बनवा दियौ डॉक्टर साहब। डायरेक्टर साहब हमर कब कौन रोल होता है? चुप जा, तोर चोरवा के रोल हो। हमरा कथी के रोल देबै? तोरा गुंडा के रे रे, अब तोरे रोल देबो हीरो के, बुझली? तोरा ले कई कट्ठा खेत हो? ए हमरा बाप ले 10 कट्ठा खेत है। हो तोरे देबो हीरो के रोल, बुझली? हमरा कथी के रोल देबै डॉक्टर साहब? अहाँ के गुंडा के। चुप चुप, एक्टिंग नहीं करू। तू हीरोइन, तू गुंडा, तीन हीरो। ए हम 3 हीरो नहीं छियै, 4 कट्ठा खेत छी बेचने हम, 4 कट्ठा। हाँ बाबू साहेब, हाँ हाँ हीरो छी हम। 1 2 3 आ ये खा रहा बा, बुझलिए? 1 2 3 अहाँ ये खड़ा रहो हीरो साहेब, अपने 2 फीट छोड़ के एक खाड़ रह, बुझलिए? अहाँके गुंडा एक फाइट मारत खींच कऽ। हमरा मारती गुंडा? हम 4 कट्ठा खेत छी बेचने, हम 4 कट्ठा खेत छी बेचने हम। चुप ने रे, लास्ट फिल्म के खत्म होते ने तो मुंह कान फोड़ दिए, नहीं कुछ। ए एनिया, ए तो एनिया, आब तोहर सबके भाग उदय भ गेलो। तोरा गुंडा के रोल मिल गेलो फिल्म में। आई खुशी के दिन। अरे रे, केला कोनी छे रे? खुशी से कनाई। ए, हम सब सपना पूरा आई कर हमरा देबो। गुंडा तोरो सपना पूरा हमरो कर देबो। रोल मिल गेलै। हाँ। जिंदगी भर सपना पूरा ले ले ले, हम छियो पूरा जिंदा। भऽ नहीं गेल। कथो, ले ले ले। हमरा राधा संग प्यार करत रे, अब ओकरा से हम प्यार करब रे, ओकरा के छोड़ाब और सर नेमजा से काट देब, तोरा दुनिया से उठा दे, तोरा बहन के मांग में सेनुर भर दे आ सरवा इधर उधर करबा तो सीधे ठोक देब। साला, हम रामनगर में फुल फिल्म शूटिंग करबे पड़ी तो हमरा डांट तोड़ देलक या ई। तू साला। कट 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 रे सार रे, नून तेल बेचाइ छै, तोरा सबसे नहीं होतो शूटिंग। पैकअप कर, चल। कैमरामैन ठीक छै? रोल ठीक है रे हीरो? हाँ। तू हीरोइन के हाथ पकड़ के सोझे दौड़ा के है। दौड़ा के है। ओए मुहे दौड़ा के है। कॉल ले भी हम। कॉल लेबी ने? हाँ। अच्छा ले, रेडी, 1 2 3 एक्शन। ए रुक रे, धिया पुता जीता दौड़ी छै कैला? दूध पी के नहीं आयल छै? हीरो जीता दौड़ ना, हीरोइन तोरा पछुआ दी हो, केना हीरो बनबे तू? सही बात यो। हीरोइन साहब, एने आउ। अपने के हीरो जी से पछा रह के, बुझलिए? ये आगे आगे भाग जाए, हमरा छोड़ दे। तोरा दौड़ा में दूध नहीं पिए छै। ए, 4 कट्ठा खेत छी बेचने हम, ओना नहीं करो हमरा। जी हीरो साहब, अपने बात बुझ बुझा। Well done, well done. Good, super hit. हमर सोना। Yes yes. Well done, well done. आज कैमरामैन। बढ़िया बढ़िया। हमरा मोबाइल में रिचार्ज सेट गेल है। ए, 1 कठारो खेत बेच, एक एक कट्ठा सुपर स्टार। Yes, yes, हमर सोना। पुकार लेके, फिल्म के पुकार लेके अइले तोहरे राजा, राजा जी के करेजा में क्षमा जा, रानी छत से नीचे आ जा। तोर बहन कहाँ रे साला? अरे तो हमारी महीनिया से तो के कौन मतलब बा? ओ राधा जने हम प्यार करै छी रे, सरवा इधर उधर करबा तो सीधे ठोक दे। कहाँ बता, तोर बहन कहाँ हो? अरे, हमनी महीनिया से कौन लेना देना बा? तोर बहन राधा संगे हम प्यार करबू रे साला, बचैबे कि नहीं साला? हमरा भैया के मार देल के। कथी भेलो भैया के? मारल को आय? हाँ भैया के मारल को आय? हमार राधा ओ कृष्णा संगे प्यार करबे आ सर। गुड गुड गुड। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस, प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।